एकरा गुमकी बाजा कहै छै। एकरा गुमकी बाजा कहै छै। ए ई काठ के छियै। हँ। काठ के बजबै वाला छियै। ई नायलून छियै, डोरी छियै, ई बांस के, बुझलियै? आ डिब्बा छियै छाला के। मतलब सब ताल आबै छै। एहिमे डिब्बा मे लगेने छै छाला के। ई डिब्बा छियै, डिब्बा, रंग पेंट वाला डिब्बा मे बना कऽ तब बजबै छै। कोन ताल अखनी बजा रहल छियै? धागे न दिन क दिन, धागे न दिन क दिन, धागे न। ई खास करि कऽ होली के समय मे जे नीक लगै छै सुनै मे। ई जते डो एकरा तानबै ने जी। ई डोरी एकदम टाइट होइ छै। हँ। तै रंग के आवाज एकदम सुनै लए नीक लगै छै। आ देखियौ, एहिमे किछो खर्चा नहि छै। ई रंग के डिब्बा छियै, रंग के डिब्बा मे ई छाला के, हूँ हूँ ई बकरी के छाला। बकरी के छाला छियै? हँ, ई बकरी के छाला। एक गोटा खालना रहै ने, तऽ ओकरे कहलियै एकटा बना दिअ एहन बाजा हमरा। हँ। तऽ बना देलकै। एहिमे किछो नहि, जमा 200 टका खर्चा पड़ल छै, बस भए गेलै। 200 टका बनौरी देलियै। एकरा गुमकी बाजा कहै छै। आ आवाज ई जतऽ जतऽ लए गेलियै, सब सुनै छै तऽ कहलक आह, बहुत बढ़िआँ छै कहि कऽ। ए से बात, गुमकी बाजा कहै छै एकरा। लिअ, धन्यवाद।